आईसीसी के कोनो भी बड़का क्रिकेट प्रतियोगिता के जे आयोजन होइत अछि तऽ ओहिमे एकटा अनिवार्य रूपसँ कार्यक्रम राखल जाइ छै, औपचारिक उद्घाटन के कार्यक्रम संगे जे जे टीम के कैप्टन सब छथिन हुनकर सबके सामूहिक तस्वीर खिंचाबऽ के कार्यक्रम सब राखल जाइ छै। आब कनिके दिन के बाद में कही ई एक महीना के बाद या किछुए दिन के बाद एकटा आईसीसी के बड़का प्रतियोगिता के आयोजन होबऽ जा रहल छै, आईसीसी चैंपियंस ट्रॉफी, जे पाकिस्तान में आयोजन हेतै आ किछु प्रतियोगिता संयुक्त अरब इमिरेट्स यूएई में सेहो आयोजन हेतै। ओना ई पहिने तऽ पाकिस्तान के मात्रे ई प्रतियोगिता के आयोजन करऽ के जिम्मा छलैया, मुदा भारत के जे दबाव छलै सुरक्षा के कारण देखबैत बीसीसीआई जे हमर टीम ओतऽ पाकिस्तान खेलऽ नहि जायत से कहला के बाद में ई हाइब्रिड मॉडल में ई आईसीसी चैंपियंस ट्रॉफी क्रिकेट प्रतियोगिता के आयोजन होबऽ जा रहल छै, जे फरवरी 19 तारीख से लऽ कऽ मार्च 9 तारीख धरि आयोजन हेतै पाकिस्तान और यूएई में। पाकिस्तान आ में आ यूएई में जे होबऽ वाला ई आईसीसी चैंपियंस ट्रॉफी छै ओहि में से नहि औपचारिक रूप से उद्घाटन कार्यक्रम रहतै आ नहि सामूहिक तस्वीर खिंचाबऽ के कार्यक्रम, फोटो शूट के कार्यक्रम रहतै। अहू में कहल जा रहल छै जे बीसीसीआई के दबाव के कारण से पहिने ही प्रतियोगिता हाइब्रिड मॉडल में चलि गेलै आ आब ई सामूहिक तस्वीर खिंचाबऽ के कार्यक्रम सेहो आब रोकल गेल छै ई बीसीसीआई के दबाव के कारण। ओना आईसीसी में सेहो भारतीय व्यक्ति छथिन चेयरमैन जय शाह, जे आईसीसी के चेयरमैन छथिन अखन। आ बीसीसीआई के ओना कतेक दबदबा छै आईसीसी में ककरो से नुकायल नहीं अछि। आईसीसी में जे बीसीसीआई के दबाव के कारण से ई प्रतियोगिता यूएई में सेहो आयोजन होबऽ जा रहल छै, चूंकि आब भारत अपन प्रत्येक खेल दुबई में खेलतै, यूएई में खेलतै, नहि कि पाकिस्तान में। ओना पाकिस्तान के जे बात करबै तऽ सन 1996 के बाद में पहिल बेर अतेक बड़का क्रिकेट प्रतियोगिता के आयोजन कऽ रहल छै। पाकिस्तान के अर्थतंत्र धाराशायी तऽ छलै हे, पीसीबी ई प्रतियोगिता के आयोजन कऽ कऽ किछु रुपैआ कमाए चाहै छलियै, अर्थोपार्जन करऽ चाहै छलियै, जे क्रिकेटर सबके समय पर तलब नहि भेट रहल, बहुते इंफ्रास्ट्रक्चर सब जे होइ छै क्रिकेट के से निर्माण नहि करऽ सकि रहल छै पछिला किछु समय में पीसीबी। ई प्रतियोगिता के आयोजन में किछु अर्थोपार्जन हैत से अपेक्षा छलैया, ओहि अपेक्षा पर प्रश्नवाचक चिन्ह भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड बीसीसीआई लगा देलकै, जाहि के बाद में पीसीबी जे पूरा प्रतियोगिता असगरे आयोजन करतै आब दुबई संगे मिल कऽ हाइब्रिड मॉडल में ई प्रतियोगिता के आयोजन करऽ पड़तै। लेकिन सबसे बड़का बात जे एकटा परंपरा छलैया कैप्टन सबके सामूहिक फोटो शूट के, से किया नहि आयोजन भऽ रहल छै। ओहू में बीसीसीआई हमर खिलाड़ी सब सुरक्षा के कारण से ओतऽ नहि जायत कहला के बाद में ई सामूहिक फोटो शूट के कार्यक्रम सेहो रोकल गेल छै। ओना सन 2017 में सेहो औपचारिक रूप से ई जे आईसीसी चैंपियंस ट्रॉफी के जे कार्यक्रम रहे, प्रतियोगिता रहे, इंग्लैंड आ वेल्स में आयोजन भेल, ओहू में ई औपचारिक उद्घाटन के कार्यक्रम तऽ नहि राखल गेल रहे, मुदा सामूहिक फोटो शूट अवश्य भेल छलै। आब ई पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्ड औपचारिक उद्घाटन के कार्यक्रम नहि रहितो ई आईसीसी चैंपियंस ट्रॉफी के प्रतियोगिता से 3 दिन पहिने एकटा छोटछिन कार्यक्रम राखऽ के तैयारी केने छै जे लाहौर में हेतै। ओना जे कहबै तऽ सन 2024 में टी20 विश्व कप क्रिकेट प्रतियोगिता के आयोजन भेल रहे, जे अमेरिका और वेस्ट इंडीज में आयोजन भेल रहे। ओहि प्रतियोगिता में नेपाल सेहो सहभागी भेल रहे। ओहू प्रतियोगिता में ई औपचारिक रूप से उद्घाटन के कार्यक्रम तऽ रहे, मुदा फोटो शूट के कार्यक्रम सब नहीं राखल गेल छलै। एक किस्म से कहल जाय तऽ आईसीसी भीतर बीसीसीआई के अतेक दबदबा छै जे ओ जे चाहतै से भऽ सकैए, जे आब एकटा जे परंपरा छलिए सामूहिक फोटो शूट के, बीसीसीआई के दबाव के कारण से नहि औपचारिक उद्घाटन कार्यक्रम भ रहल छै एहि बेर आईसीसी चैंपियंस ट्रॉफी के, आ नहि कैप्टन सबके सामूहिक तस्वीर खिंचाबे के कार्यक्रम सेहो रहतै।